भरा गेल। ए खरीद देलियै हँ। काल्हि पप्पा कीन के आनि देलखिन हँ। मतलब अहाँके जे छै अखन पूरा नहि मालूम यऽ ने? नहि, नहि होइए। चलेले नहि होइ छै केना। हमरा सिखा देब अहाँ? अरे बा एकदम, की हम तऽ बहुत पुराना एकदम कारीगर छियै, की बताउ। हम तऽ साया ब्लाउज पता यऽ, हमहूँ जे छै कुमारेमे सिखने छलियै शादीसँ पहिले। अच्छा। और छै ये कि लड़की जे छै, लड़की के हरेक हुनर सिखबाक चाही ताकि ओ सासुरमे जाय तऽ सासुरमे ई नहि कहैके पड़ै कि माय बाप तोरा की सिखेलकौ। आइ काल्हि जे छै गाँव घरमे ज्यादातर देखबै, कहत कि दूर, अरे तोरा माय बाप सिखेलकौ कथी? सही बात। पढ़ै तऽ सब छै, लेकिन हुनर जे छै हर चीज के, सिलाई से लऽ कऽ अहाँके जे छै बिनहाइ तक के। कनिया सिखा दियौ कनि, माय तऽ छै नहि से माय कनि ध्यान दितै सिखबै सब पर। से ई चिंता आब तऽ हमरा दिअ पड़ै छै ने ध्यान कनि। सही बात। एहन ने सिखा दियौ से नाम करे एकदम। कोनो गाँव जेतै तऽ। तें ने कहै छनि कि एकरा पीछे हम बड़ मेहनत करै लए चाहैत रहै छी। एकदम कि बेटी के छै कि बेटी के हर गुण सिखबक चाही, आ आइ काल्हि तऽ ओहने संस्कारी पुतोहु खोजै छै, हुनर वाला खोजै छै। हाँ। से सब चीज के हुनर रहै। सही बात। आइ आ काल्हि लूरि नहि रहतै तऽ बुड़बक बड़ आ बनेतै। वैसे भी कक्का, आइ काल्हि के लड़की के देखथिन कि पढ़ै तऽ सब छै, लेकिन गुण जे कनि एको गो से पुछथिन तऽ कनि चूल्हा पारे के पुछथिन ने, कनि सिलाई के, ए फेसबुक और यूट्यूब के दुनिया में जे ओ छै सब नहि हेतै कयल, जे खराब चीज हेतै से जादे ध्यान देतै। भौजी, अहाँ बेसी हमरा बाबू के चढ़ाबियौ नहि। ये दाइ, अहाँके बाबूके हम चढ़ाबै नहि छी, अहीँके लिए नीक कहै। अच्छा ई बताउ, अहाँके गीत आबैया? हाँ। चलू गीत गा के सुनाउ तऽ। कोन गीत? अरे अपना मिथिला के जे होइ छै से गीत गाउ ने। मिथिला में कोन वाला, बियाह वाला, कोन वाला? अरे जे आबैया से गा के हमरा सुनाउ ने, तहने ने हम बुझबै कि हमर ननद के आबै छै। दाइ एगो सुना दी कनि बढ़िया वाला। ठीक की छै। बाबूजी? हाँ। हाँ सुन, याद पाबै छी। आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी। हाँ दूर जाओ, बंद करू ई अपन। दाइ कोन गीत सुना देलही? एहि सबसँ कते हँसै छी। बाबू, इएह छै ने मैथिली वाला गीत ए, मिथिलांचल के? बहुते गीत छै। आइये की? ई भेलै मिथिला के गीत? तऽ आइये मिथिला के गीत भेलै। देखियौ हम गाबै छै, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी। अलबेला रघुबर आयो जी, अलबेला रघुबर आयो जी, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी, राजा जनक जी के बाग में। यो तो खा यो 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 अब के साथ ना करो लगा। जा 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 जा, बाबूजी गोर लगै छियै। निके रहो। ओ सरोजनी जी, की कहै छी अहाँके? नाचै केने है जे छै प्यार? हमरा तऽ प्यार केने है। हाँ ये छै। अल्लाह, गोर लगै छी। आहा हा, नीके रहू, नीके रहू। आशीर्वाद दियौ। जीजाजी प्रणाम, प्रणाम जीजाजी, प्रणाम। आ ओतऽ कथी लए प्रणाम करै छी? प्रणाम करे के या एतऽ गला मिल के प्रणाम करू ने, गला मिल के। ई की करै छै नहा यो? गला मिल के हाथ मिला के रहै छै प्रणाम। हे बाबूजी, ओहो जीजा तऽ साली के बड़ी बेटा। उकट्ठी छी यो। अरे जीजा साली के मेटर छै बाबूजी। जीजाजी, टोपी तऽ बड़ सुंदर लागैया। आय वाह। आय हाय हाय। चश्मो ए बहुत तऽ की सुंदर दाइ, जीजाजी। तू हमरा के की करै छी? बाबू, नीक लागै छै? नहि, नीक लागै छै। कते सुंदर हम लागै छी। बाबूजी अगिला साल एना करत झोरा अरे लऽ के अहाँ आबै। तऽ कैटरीना कैफ लागि रहल यऽ। सच्चे ने भौजी? हमर बाबू बुझबे नहि करै छथिन। देखियौ तऽ कते सुंदर हम जे ने जीजाजी, सुंदर लागि रहल छी ने? अरे यहाँ तऽ सुंदर की ब्यूटीफुल लागै छै। वाह, thank you, thank you. हाय। देखा, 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 देखा। हमरा सामने में कोनो चीज के धाके न होइ छै, नहा के कोनो चीज के धाके न होइ छै। की भेलनि बाबूजी, की भेलनि? एना कैल जाइ छै? हैं? जीजा छै ये आ उ साली छै छथिन। तैया की हटि के बतियाउ अहाँ। गे छोटी, गे गे, जब तक जीजा रहतौ तब तक हटि के रही अपना से से कहि दै छियौ। सही बात कहि रहल छियै। तोरा बजे नीक बात कहै छियौ आ तब जाइ छियौ ओकरा सटै लए। बाबूजी, कहलियन हाँ। कि ई तऽ नीके बात कहै छथिन, तऽ किया ने एहि लगन में बियाह कऽ देथिन ने? कुमार बार छै, कोन बात भऽ जाय। इएह दुआरे तऽ कनि हुनर सिखा दै छै से हमहूँ लागै छै कखन कऽ के फ्री भऽ जाउ। हाँ। अखुनका जुगमे ककरो पर विश्वास नहि करबाक चाही। अच्छा ठीक छै। की सोचि के अपना गाँव से एलहुँ, जाइ छी सासुर, सासुरमे सैर है अकेला, ओकरा से हाँ हाँ ही ही करब, बात आगाँ बढ़े आँय, आ से हरा शंख हमर ससुर भाई अंगने में टपकल है, दरार बनल या बीच में आँय, आ ओ तेहला आदमी भाई मशीन सिखबै लए एलै कि की करै लए एलै, जेतै से नहि अंगना से आँय, आ झूठो के बैसल है कन। बाबूजी, तऽ चाय बना दिए जीजाजी के। न न, चौक पर पिया देबै अरे चाय। पाहुन पर घर में चाय पीबै छी कि चौक पर? ए चौके पर हम पिया देबै। नहि, हम बना ठीक है, दै तऽ छियै कहै ने छनि घरमे। बाबूजी चाय बना देते दाइ। बना कोनो दै नियम छियै। नहि छै से घरे में पियै छै, चौको पर पिया देबै। बना दै छियै, बना। नाश्तो सब करा देबै चौक पर। अरे की जरूरी छै? जहन साली छथिन तऽ झूठे ला पैसा किया बर्बाद? ई जाथिन ने बथान पर, हम सब छियै ने, चाय बना देथिन, हम ताले बैसले बना दिए रहबै। बाबू। नहि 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 दाइ, नहि, ई सब नहि बनाही। हाँ, कथी लए चाय पानी हमरा पूछब? आँय, हम कोनो जमिया छियै घर के? हम तऽ जन बनिहार छियै साला के। आँय, जन बनिहार छियै। ई की बाजै छै यौ? बाजै के ठीक नहीं है। बुझियौ बुझियौ। है कथी रे बाजै? केहन बात बाजै छियै? बाप रे बाप। अरे केहनो या तऽ ससुर छथिन ना अहाँके यौ। आँय? अरे ससुर है तऽ ससुर जकाँ नहि रहतै। आँय बुझियौ तऽ केहन चिकन अंगना हरा भरा छै। आँय गेंदा के फूल जकाँ एकदम धबसा बेंग जकाँ तकै छी टुकुर टुकुर, आ कोइ केने से पूछे नहि रहल यऽ। अछैत साली हमर कुर्सी धेने है। आँय आ से एकरा उठे नहि दै है कन साली जी के। आँय, बात करै छी अहाँ सब। जीजाजी बैसू, अहाँ बैसू, बैसू जीजाजी। बैसबे करबै। बैसू बैसू। जाउ तऽ तऽ की मुँह ताकै? हम जाइ छी चौक। जाउ तऽ, चल अरे चल जाइ जाइ छी, छी, चल आबै छी। मुँह ताकै आबै। बैसू जीजाजी, अहाँ बैसू एतऽ। आउ मेहमान जी, बैसू बैसू। हाँ बैसू जीजाजी। सिलाई सिखबै लए हम आयल छलियै अहाँके साली के, बुझलियै? कहै छै गुण जे छै हर एक रंग के लड़की के रहबक चाही। जाउ ने पानिओ लाउ ने एक गिलास, कनि ठोठा सुखा गेल ने एते बाजू से। हैया आनि दै छी। कनि पानि दिअ। अहाँ कहलहुँ की कि दाइ बढ़िआँ यऽ ने? कोन दाइ दऽ कहै छी? अरे अहाँके कनिया। दौड़ जाउ की ओकरा नाम जीजाजी लै छी? पहिले पानि पी लिअ ताहिके बाद। अच्छा रुकि जाउ ने, पहिले पीबै। की नाम लै छी ओकरा मोटकी के, धमधुसरी के? आँय की भेलै यौ? ये की कहू, ओकरा लए के तऽ आओर परेशान रहै छी हम भेल। परेशान रहै छी? मत पूछू, की बताउ अहाँके, कहै नहि कन केकरा कहियै, के पतिएतै, जकरा कहबै सएह लतिएतै। की भेल छै? अपना घर के घाटी कुघाटी केकरा कहै लए जइयै? आँय यौ हमरा कहियौ ने, हम तऽ सरोजनी लागब ने। की कहू, ओ तेहन भऽ गेल मोटकी, ओ तऽ आओर खा खा के एकदम पेट आगाँ भेल जाइ, पसरल जाइ है, पोनहाटी से इएह टा के निकलि गेल है कन पाछे। की कहू? ओ तऽ अहाँ ई बात कहै चाहै छियै कि मतलब ओ मोटा गेलै तते ने जे अहाँ पकड़ै छियै तऽ नहि पकड़ाइया ने? नहि पकड़ाइया। अब बुझै छियै हम छोट छिन के छी। निमहान ओ एक बेर मारैया सोझे 2 इंची धसा दैया हमरा। तऽ सुनू ने, एकटा सलाह हम कहै छी। की? कनिया के जे छै एक्सरसाइज सिखबा दियौ। एक्सरसाइज? अरे जिम जे कहै छै इंग्लिश में। ओ तऽ अहाँ सब उएह करै छियै तें एते तहने ने फिटनेस। देखै छियै हँ एकदम जीजाजी, बॉडी देखै फिट छियै? छै। हमरा सबके बॉडी एकदम एक्सरसाइज करै छियै डेली। साली जी अहाँ तऽ ओनाहिते करैत रहू, जिम जिम करैत डेली रहू। जिम जाइ छियै डेली। हाँ। तब ने हमरा बाबा पसन्द तऽ छै। भौजियो जाइ छथिन हमरा संगे, तैं हमर आ भौजी के देखै छियै? देखै छियै। एकदम एकदम छियै। ओकरा जिम की करैयै? आँय ओकरा खेनाइ से फुर्सत रहतै तब ने जिम करतै। की कहू, भरि भरि थारी के भरि दिन मुँह जेना बकरी सबके मुँह लागल रहैया तऽ किछु कहै नहि छै तेना दीदीके? मुँह लागल रहै ओकरा थारी में। देखो तऽ हमर जीजाजी सुखा गेलै तऽ कनिकबो सेवा नहि भौजी अरे के कोई नहि बात करै नहीं छै छै। जीजाजी चिंता सुखा से गेलै तऽ की होलै? चतुराई घटे, दुख से घटे शरीर, आ मोटकी बहू के चक्कर में पड़ल छी हम फकीर केते बनल छी फकीर। की कते कहू? सुंदर फूल दै छलै, एते कते खा लेलकै जे फूल। हे चिंता नहि करू। कहला। अरे अहाँ जे सुखा गेलियै फेर से जे छै अहाँ के साली अहाँ के पेड़ में पानी डालते फेर से हरिया जाता है। हाँ हाँ अच्छा हो गए पाहुन यौ पाहुन। हाँ बाबूजी चाहिए ए लिया चाह। आई पर चाय दीदी है। नहीं पर एहि पर राखि दे। गरम छै गरम। राखि दो। मतलब ई दुकान चले गेलखिन। हाँ चाय लाबै। हाँ कहलियनि बाबूजी एने आबू। की कहू के दुख के घड़ी में चाय पानी हमरा घोटायत? ई की बात बाजै छी? आ सही बात बाजै छियै बाबूजी। कथी के दुख भऽ गेल यौ? बहुत बड़का दुख भऽ गेल हमरा, बहुत बड़का दुख भऽ गेल। हिनकर मोटकी बेटी जे छलै, हाँ ओ सीढ़ी पर से उतरै छलै आ सोझे पैर जे हुसलै, गुड़कैत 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 तुलसी चौरा लग जाके गिर। बाप रे बाप, तहन तऽ पैर टूटि गेल हेतै यौ। आब पैर टूटलै कि की टूटलै के देखलक हन, ताहि दुआरे ओ कए दिन से बिस्तर धेने छै बाबूजी। तऽ इलाज सब नहि खाना करबै पीना यौ? बनबै में हमरा तकलीफ होइया, दिक्कत होइया, ताहि दुआरे कहलियनि बाबूजी। हाँ हिनकर बेटी जे है हुनका जाय दौ, कनि कम से कम खाना पीना तऽ बना देतै हमरा। अखन तऽ ओहो बुझै छै समय सब खराब छै, केना जाय दे, जवान छै तऽ। है केना जाय दियै, केना जाय दियै, कोइ खोटने जाइ ओकरा? है एना जे बात बाजै छथिन। केना ने हम बजियै, कतौ निकलो नहि दै छै घर से। बाबूजी अरे जेनाहिते हम सुरक्षित लऽ जेबै तेनाहिते हम सुरक्षित वापस कऽ देबै, आओर कुछो एक रति खरोचो नहि, आहा एक रति नोचरेबो तक नहि हेतै, कतौ नाखूनो तक नहि लागे देबै। की तऽ बाबू क्रिया? अरे बाबू क्रिया हम आइ तरीके हम जुबान हम जका दै छियै ओकरा जुबान लऽ कऽ रहै छियै। की तऽ विश्वकर्मा क्रिया? विश्वकर्मा क्रिया तऽ विश्वकर्मो क्रिया खा लेबै। विश्वकर्मा क्रिया हम जेनाहिते हिनकर बेटीके लऽ जेबै ओनाहिते हम वापस कऽ देबै, आओर कुछो? हाँ से है, कोनो चीज हवाक नहि चाही। आ ठीक छै ठीक छै। कनिया हाँ कहै छै जाय दै लए। अच्छा गाय के। ओ मतलब लऽ जाइ छै? हाँ। दिन समय तऽ एना खराब छै बाबूजी, लेकिन खैर हिनकर मोन छन। हमरा तऽ नहि आ होइया विश्वास छन दमाद पर तऽ जा देथिन। विश्वास तऽ ये, तबो मोन नहि करैया जाय दै। जेते आब बहिन के छै तो जेबै। चलबै हमरा ओतऽ तऽ चलू ने। चलू। ए देखा देखा अखन के से देखा, अखन के सामने बंदा करे छै। जा। जा की करबै? जा, उ मिस्टेक भ गेलै, मिस्टेक भ मिस्टेक भ गेलै, की भ गेलै करै? उ नाइन सुख लै छलियै, नाइन सुख। तऽ बाबू हम दीदी गाँव जेबै। जुगता के जाइ है से काम तिहार कनी सफाई दिहे कनी। हाँ। ठीक हाँ। छै बाबू। टाइम टेबुल दिहे के खाना ताना बना के। अरे वही सब आ कतौ निकली है ना? समझाबै के कोई जरूरत नहीं, हम समझा देबै। चलू ना ता जल्दी सन तैयार तैयार ठीक तऽ छै छेबे। दाइ, तहन अहाँ जाइ छी आब जीजाजी के ओहिठाम, तऽ हम की करू अकेले? हमहूँ चलै छी। जहन अहाँ आयब ने, हमरा खबर करब जरूर, हम ठीक आयब। छै भौजी, तऽ हम आयब तऽ सिखा देब हमरा। साली जी। ठीक छै। साली जी। बेसी दिन नहीं रह दे, आ, 2 दिन से ज्यादा नहीं। जानैते हिनकर बेटी ठीक भऽ जेतै तनैते हम सुरक्षित हिनकर बेटी हाँ, के ठीक छै, ठीक वापस छै। कऽ देबै, मतलब कुमारकी के। ठीक छै। आ चल जाए। हाँ। चलू जीजाजी, तैयार भऽ गेलहुँ हम। गोर लगती है। नीक रहो, नीक रहो, गोर लगै छी बाबू। नीक रहो। चलू चलू साली जी, आओ आओ, हमर हाथ थामि लिया। जेहो एगो बेटी छलै आ सब काम करै छलै, तकरो लऽ गेलै हन। तऽ नौतो बाइके रहै छलै तऽ केहन हमरा बाइके सुख होइ छलै। आब तऽ हमरा सब काम करऽ पड़त। फुलबारी के खिलल गुलाब छिया, आ सच कहै छी साली, लाजवाब छिया। ओ सच कहै छी साली, लाजवाब छिया। फुलबारी के खिलल गुलाब छिया, सच कहै छी साली, लाजवाब छिया। अहाँ एते नीक लागै छै हमरा से मत पूछू। अरे हमरा दिल में तऽ यहाँ चुभ चुभ के गड़ै छियै, जेना बाबूर के कांटा गड़ि जाइ केना बिस बिसाइत रहै, तेना बिस बिसाइत रहै छियै यहाँ। तऽ जीजाजी, हाँ हाँ। अहाँ गाँव में हमरा कते दिन रहऽ पड़तै? अरे कितना दिन रहना पड़ेगा? अरे जा रहे हैं तो 6 महीना साल भर रहिएगा, आराम से छड़हरा खेलिएगा हमरा साथे। अब क्या हुआ? 6 महीना साल भरि रहबै तऽ फेर हम ओकरा की कहबै? अरे क्या हुआ साली जी, क्या सोच रही है? अरे किछु नहि जीजाजी, सोचै छियै जे ओते दिन रहबै तऽ फेर पढ़ाई लिखाई केना हेतै? अरे पढ़ाई लिखाई का मत चिंता कीजिए। अरे घर बैठे ही आपको सब क्लास में हम पास करवा देंगे। हाँ, अरे हमको बहुत जान पहचान है। ठीक। बड़ा बड़ा मास्टर से जान पहचान है। अब चिंता काहे करती है? अच्छा। चलिए, खाली आराम से छरहरा खेलते हुए। चल। हाँ, हाँ। जीजाजी। क्या कहती है? हम कनि उम्हर जैती। ओ मतलब एक नंबर। अरे चाहिए ना तो चाहिए। अरे पूरा गाछिया है, जहाँ जाना है तहाँ जाइए, हम आते रहते हैं। आराम से आइए, फ्री होके आइए। बुझिए, अरे अखन तो शुरुआते हुआ खिलाना पिलाना, आ खिला पिला देते तो हम तो और क्या नहीं कर देता। कोई बात नहीं, फ्री होगा तो, फ्रेश होने के गए हैं, फ्रेश होगा तो अपने चलेंगे फिर। हेलो। हाँ। राजू। हाँ, की बात? सॉरी, अहाँके एते दिनसँ फोन नहि हम उठाबै हाँ हाँ छलहुँ। ओने नहि फोन उठाए आइ दिन, हमहूँ नहि कहियो फोन करब। नहि नहि, एहन कोनो बात नहि छै। जीजाजी हमरा अपन गाँव लऽ जाइ छै जाउ ने। साथमे। जीजाजी संगे। एहन कोनो बात नहि छै। हम बहुत दिनके बाद आइ घरसँ निकलऽके बहुत मौका मिललै। बढ़िआँ, जीजाजी लग जायब तऽ कमसँ कम साल भरि 2 साल रखता तऽ खूब काज करेता। आइ बढ़िआँ मौका मिलल है। गाड़ी लऽ कऽ आउ ने जल्दी, चलै छी एतऽसँ। फेर जीजाजी साथे? जीजाजीके मारू गोली, आउ जल्दी। ठीक छै, हम आबै छी। ठीक छै। ठीक छै, राखू फोन। ठीक छै। साला के हम दिने में तारा गिन रहल छी। आय साली कखन गेलै मैदान तरफ आ से एखन तक नहि गेलै। कखन एतै नहि एतै से नहि जाय। आय ओकर इंतजार कर रहल छी हम एतऽ। अरे साँझ पड़ि जेतै तब जेतै घर। आय जल्दी चलू। जल्दी जल्दी। ये साली जी, ये कूद रहे हैं। ये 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 चका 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 मार पाए। बुझा बुझा, ई के साल के बेटा एलै आ स्कूटी पर बैसा के हमरा साली के लऽ के चलि गेलै। बुझा साला के, आब तऽ हम फँसि जायब रे भाई। आ हम अपना रिक्स पर आनने चलिए, अपना साइड के लऽ जाइ चलू अपना गाँव, आ से कहाँ कतऽ छड़ा एलै आ गाड़ी पर बैसा के लऽ के चलि गेलै। आय रे भाई, बाप रे बाप, साला के ससुर हमरा देख हमरा अब जस जोड़ते, कहते यहाँ लऽ गेलियै, यहाँ कुछ के लिए। अब तऽ हमरा किछु समझ में नहीं आबैया, करू तऽ करू। आय भाई, खाली हाथे घर जाइ छी तऽ घरो पर आब उएह ड्रामा भऽ जेतै। ससुरारि जाइ छी तऽ कहते हमरा बेटीके कतऽ छोड़ि देलहुँ। आय दुनू तरफसँ मारल जाब। एहिसँ बढ़िआँ, एहि जालमे फंसे से बढ़िआँ हम अपना ससुरके बता दै छियै, बता दै छियै। हेलो। हाँ, हेलो। बाबूजी। हाँ। कहलियनि हिनकर बेटी भागि गेलै। भागि गेलै? हाँ। बाप रे बाप। की कहै छथिन? छथिन। तोहर साथे ने गेल छलै यौ। की कहै छथिन बाबूजी? हमरा कहलक कि एक नंबर से आबै छी, एम्हर तऽ देखलियै यौ स्कूटी वाला से 2 नंबर में भागि गेलै। आँय, हमरा की कहै छथिन? हमहूँ आइया चलि एलियनि। कहाँ छथिन? ओ ई एतऽ छथिन। राख बाबूजी, किया ई कानै छथिन? तऽ कनबै ने, बेटी भागि गेलै तऽ नहि कनबै? लेकिन हिनकरो बेटी 2 नंबर के छलै। आँय, ई देखथिन तऽ हमरा चकमा दऽ के स्कूटी वाला साथे फरार भऽ गेलै। आँय, एना होय के चाही? कहाँ तऽ देखभाल कर दीदियै। हाय, हम तऽ सीधे रास्ता लऽ जाइ छलियै, लेकिन हम की जाने गेलियै ई टेढ़ रास्ता घुमि जेतै। आँय, जेहो 25टा बचल जाय सेहो आ बेचवा देलहुँ हमरा। की कहै छथिन बाबूजी? की कहै छथिन? हमरा ऊपर की बीतैया से हम ही जानै छी। अहाँ के की बीतत, ओहिसँ बेसी तऽ हमरा बीत रहल यऽ। केतना दिन से अपन साली के कल्लोर पोछे। अहाँ की लोर पोसब? हमरा बाप गिरैया के धब्बा। अहाँ लोर पोसब, लोर तऽ हमरा मे के गिरैया। केतना दिन से अपन साली के रही फेरा में हम लागल, सोचने छलहुँ I love you कहब, तले दोसर ले भागल, तले दोसर ले भागल। बाप के अलुआ, सोच के आयल छलहुँ अपना गाँव से किछु, सोचलहुँ कुछ आ भऽ गेलै किछु। हम की करू? ई की करथिन? एना करथिन, एहि गरासा में ई अपन मुँह देथिन आ हम सोझे छपाटि दै छियै, छपाटि दै छियै। हम तऽ मरिए जायब। तऽ मरि जेथिन तऽ आओर बढ़िआँ, जियो के कोन फायदा? आँय, जकर बेटिया उड़हरि जेतै ओकरा जी के कोन फायदा? आँय, नाक कान तऽ कटा देलखिन हिनकर बेटी। हमरा तऽ बुझाइए पहिलिए से सेटिंग गेटिंग केने हेतै। अहाँके तऽ बुझै छै पहिलैए से सेटिंग गेटिंग छै। केना नहि केलकै? आँय, हम तऽ अपना गाँव लऽ जाइ छलियै, एकरा दोसर छोरा साथे भागै के की जरूरी छलै? आँय, अहाँके हम सब देखभाल करबै तऽ की भऽ गेलै? देखभाल बाप के अलुआ करियै, बीच में जे आँखि पर हमरा बालू झोंकि के भागि जेतै तऽ हम कतौ देख सकबै छियै? कतौ नहि देख सकै छियै, अन्हारे भऽ जेतै हमरा। आँय, की हौ सब्सक्राइबर बाबू, आइ काल्हि के लड़की सब केहन होइ छै? पहिलिए से सेटिंग गेटिंग केने रहत, बाद में जाके बाप माय के नाम हंसा दै है। आँय, देखलियै हमर साइड केहन छलै, दोसर छोड़ा साथे केना भागि गेलै साला के। हम अपना लए सोचै छी की सोचि के आयल छलहुँ अपना गाँव से, आँय, आ की भऽ गेलै यौ? अब हम एतऽ की करियै रहिके? बापके अलुआ करियै? आब जाइ छी हम अपना गाँव, जाइ छी, उएह मोटकी बाउ पर रहि जायब।